सन के दिन, हमरा सन के समय, रात घर दुश्मन के नहीं दियो भगवान। जे एगो जमीन के लेल कैला ओते नाटक पसारने छी अहाँ। अहाँ के बुढ़िया घर छोड़ के भाग गेल। भऽ सके कहीं माय घरे तऽ नहि चलि गेल है। ले दीदी, कथी भेल? पहिले ओते खास मत्था कान पीटै छी। कथी कहिया कनिया, भेल काम हमरा बुते बिगड़ जाइ है। कथी कहै छै हमरा दिमाग में नसीब में कथी होय नहीं है से। ये दीदी, कोन अहाँ के भेल काम अहाँ के बिगड़ गेल से एते डिप्रेशन में छी? कहू तऽ पहिने। है कनिया, कते टेंशन है भऽ गेल से हम मानते बुझै छियै। कतबो चाहै छै बुढ़िया से हम लाल पुर्जा लू तऽ ई बुढ़िया हमरा घुरि फिर देखे लै है, लैये लै है। नाग नहीं रहे हम मनी पर छत्तर काटि कऽ बैठल, तेहने ई लाल पुर्जा पे ई बुढ़िया छत्तर काटि कऽ बैठल। बुझला हा, हमर जिन्नाइ मुश्किल भऽ गेल। कथी कहै छ दीदी? दोसर के संपत्ति अपना हाथ में आने के लागी बहुते बेलना बेलऽ पड़े है। है कन्या, ओकरा हम कोन कोन दशा नहीं करलियै, कथी नहीं करलियै, केहन केहन गारि बात दै छियै, खाहू लए नहि दै छियै, लेकिन ओ अपन बान्हे नहि छोड़े। मरै पर कमर बान्हि देने है, लेकिन जमीन हमरा नाम पर कहै छियै करै लए तऽ नहि करै। जहन मरतै तऽ सरामे लऽ जेतै लाल पुर्जा की कथी। अहाँके बुझाइ है कि अहाँ अपना सास के दुख कुछ न देबै तऽ अहाँके नाम पर संपत्ति कऽ देत? ताहिके लागी कहै छी दीदी, अहाँ अपना साउस से बढ़िआँ जकाँ संस्कार करियौ, सेवा करियौ, तब अहाँके हाथमे संपत्ति आयत, बुझलियै ने? सही बात कहलह कनिया, हमर नर भसेलहा बुद्धि हुरारे जकाँ चलै छलै, हमरा दिमागे नहि छलै। अभी तू नहि रहितह तऽ हमर सम्पत्तियो चलि जेतै हाथसँ आ बुढ़ियो खतम भऽ जेतै। ताहि दुआरे तू बुढ़ियाके कहिह से हमर सपोर्ट लऽ कऽ से अहाँके पुतोहु ओते नीक है, ओते नीक बोली व्यवहार है, ओते नीक मानै है, से कभी तो मरि जेबै से धन सम्पत्ति लऽ कऽ कथी करब, से अपना पुतोहुके नाम पर कऽ दियौ ने। चिंता नहीं करू, हमरा दिखन से जते होते हम ओते कोशिश करबै, बुझलियै? हाँ है कनिया, है तोरा पर हमरा बड़ विश्वास है। सही बात कहै छह। कथी कहै छै, अपना दुनू कोइ के जोड़ी कते नीक मिले है नै? ऐसे बढ़िया बहिना जे लगा लैत ह, दुनू बहिना जे भऽ जैत ह, आ ई काम जे भऽ जेतऽ ने तऽ तोरा तऽ हम 20,000 के लहंगे कीन देब आ 10,000 खाहू लए दऽ देब तोरा हम। इहो बात दीदी बिसरब नहि, ध्यान राखब। धो एतबी बात जेतै बिसरै लए? हमरा ई पूरा धन सम्पत्ति हमरा नाम पर चलेतै तऽ हम 50,000 लुटा देबै तऽ हमरा कम हेतै? सुन कनिया, देवालो के काम होइ है, चलो कोई देख लेतै, चलो। हाँ दीदी, चल। दोसर के कथी हम दुसिए सार, हमर अपने बेटा नीक नहीं है। सोचलिए एकटा बेटा है, नीक काम सब करते, सार घरो वाली के हटम में हुर पेटी आ कखनो काल हमरो झपाई दैया। उनटे घरे वाली के मारलकै आ उनटे खाना नहीं पीना, उनटे भगलै ओनी में। हाँ, से अभी तक नहीं एलै। आप खो आ चाय नहीं, हमरा कोनो मतलब नहीं। देखिए कन्या, जाय छो भुखाइल कुत्ता, हम भी करा के झाप कर दिया। आयो तोरा भुखाइल कुत्ता नजर आबै छौ, कुत्ता नजर आबै छौ, से बात बजै छौ हैं? त कुत्ता नहि छै तऽ की? एकटा कुत्ता एहन है जे लोक बजा के खीबै है, आ तू तऽ एकदम साफा कुत्ता तेहन निकलि गेलै, नाम गाम बिरा देले हमर। अपना खा के तो पेट भर लेला, आ जब हमर समय एली खाए के ना ते नहीं कि उत्पतान बात बोला कि पोठिया घूम के चल जाए, पोठिया नहीं खाए। हम खा के तऽ की करू? तोरा जकाँ हम दारू पियै छियै? तोरा जकाँ टोले टोले घूमै छियै? ई धन के देखी जे कमा के मकान बान्हि देलियै। हमरो आशा छलै ने जे हमर बेटा कमा के 2 महला बान्हतै। तोरा पर तऽ हमरा आब ताकऽ के मन नहि करैए रौ। बाबूजी छोड़ देथिन ना, खाना खाए देथिन ना। ए दुनू कोई परानी कहने छ ने, एक कोई कहै छौ खाना खाए लागी, एक कोई कहै छौ नहीं खाए लागी। नहीं कोनो बात, तू या दुनू कोई खा, हम भी नहीं खाए, दारू पी के जिंदगी जिया ला। याद तऽ रहि गेलै सब दिन के जे कथी कहै छियै ने तऽ घर छोड़ि के भागऽ के। जो ने जो ने, तोरा थोड़ी हम ताकऽ देबौ। बाबूजी कैला है ना बाजि देलखिन ग, देखलखिन फेरो पिता के भागि गेलैया, खेबो नहि केलकैया। जा ने कनिया, उसार के कुटा जका पेट जटते ने तऽ फेन अपने से जा। माय कतऽ गेल छलै? कल तो गेल छली बेटा कठौती धुआ। कथी भेल? धुआ धा वाला काम करते नहीं वो जो न खो ना लेट भ गेलै। कनिया के आबऽ दही न तऽ दुनू सास पुतोह खा लेबै। गे माय गे, उ भरि दिन उ हमरे रहतै तऽ तू भरि दिन भूखले रहबे? बूढ़ शरीर छौ तोहर, टाइम पर खो ना। रे बौआ, हम महिला छियै आ एगो महिला के बात बुझै छियै। अकेले में खाय में नहि ठीक लगैत रहै छै। आबऽ दह ने कनिया के तऽ दुनू सास पुतोह बैठ कऽ खा लेबै। हमर बात कैला तू बुझबे? पुतोह के दुलार करऽ पड़ै छै लागत। अच्छा ठीक, फोन अबै छै माय, ले ले फोन देखी के करो, हम जाइ छी, हमरा लेट होइया। अच्छा ठीक। गोर लगै छौ माय। खुश रह, खुश रह, सदा सुहागवती रह। केना बेटी, ठीक छै ने? हाँ माय, हम तऽ ठीके छियौ, तू केना छै? खाना खेले? कहाँ खेलिए बेटी, तोरा भौजी के इंतजार करै छियौ, कनियो अयतै ने तऽ दुनू सास पुतोह एके बेर खेबै बैस के। आइ गे माय, अते लेट भऽ गेलै, अभी तक ल खाना नहि छी खेने, आ भौजियो कतऽ चलि जाइ हु सब दिना? ओहू दिना नहि रहौ, खाली घूमही पर रहै हौ। बात नहि है गे बौआ, कनिया गेल। के फोन केने है ये? झगड़ी बौआ फोन केने। ए बेटी फोन केने है, करू करू। नहीं नहीं, अहीं करू अहीं। हाँ बेटी, बोल। भौजी एलौ? हाँ बेटी, कनिया अयलै। बौआ, कते टाइम के हमरा भूख लागि गेल है। कथी जेतै छिपा में खाय के लागे, फेर छिपा धो, फेर कार खो, कढ़ाई में धो के खा ले छै बुढ़िया बैठले। कथी हेतै? चिड़िया। देखी, हम छलियै कनिया खातिर रुकल जे कनिया अयतै तऽ खयबै, आ ई केना सबर सोखनी जगह सबटा भात लऽ कऽ हमरो हिस्सा खा लेलकै। कते जोर से भूख लागल छलो, कुछो नहीं सुझाइ छलो, भूख से आब पेट भरलो, मन के शांति मिललो। आब पेट भरलो, आब कोनो काम करे के मन नहीं करे। जाइ छी कनी खाना आराम करे तब कुछो करबै। अरे तू कथी करे लागी ऐसे जाबे कि नहीं तू? चलू ना खाइ ला, अहाँके भूख होत लागल। कह देलियो नहीं कि हम नहीं खेबे त नहीं खेबे। हम बुझै छी अहाँके भूख बर्दाश्त नहीं होइया, चलू ना, बाबू बाज देलकै तऽ एकरा बात के दुख नहीं मानू। भूख लागल है हमरा आ पेट दुखायो तोरा। आय बाव जे तभी हमरा बात कहै छली हा तो ये थार भ के मुंह तक छले, तभी बजबे ने केले, अभी आके ये बजी छे। आय ते ऐसे चुपे चापे गेल। बाबू के सामने में हम कथी बाजू, बापो तऽ अहीं के हवा नहीं, डांटे देलकै तऽ कथी भऽ गेलै, ओकरा बात के कैला एते दुख मानै छियै? तू खैलिए तोर पेट भरल तऽ भ गेलै, बेसी तू हमरा माथा नहीं दुखो। अहाँके की बुझाइया, अहाँ भूखले रहबै आ हम घर में खा लेबै, अहाँ खातिर हमहूँ अभी तक भूखले छी। रे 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 गधा रे रे रे, कोन जन्म में एते पुण्य केने छै जतेक संस्कारी कन्या मिलल छै? आँय रे तू भूखल छी ताहि दुआरे अखन कनियो नहि खेलकै आ तू उल्टे भाव खाइ छै। जब खियाबी के मन छल तो तभी तू केना बजल? आय ओना नहीं बाजे के चाहिए, तू तो हमरा कुत्ता बना देल ह ने। चलू ना, ओते नहीं पिताऊ ना, बाबू बाज देलकै ओहि के लागी हम ही अहाँ से माफी मांगै छी। ले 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 ठीक हो, अते भ के तू सब कहै छी ने त ले तोरा दुनू कह के हम माफ कर देलियो। चल चल ले चल चल चल। कही ना उनके बेटा भ के बाप के माफ करे, कही त कोन जुग जमाना चले ले। केहन है हमर पुतहुआ, केहन सबर सोखनी है, एको बेर सोचलक हमर सास खाना है कि भूखले है, सबटा भात तरकारी उझेल के कराई में खा लेलकै। आ ककरो ओहिठा जेबै मांगे ला तऽ लोक कथी सोचतै, कहतै बेटा पुतहु नहि दे है बुढ़िया के खा ले, भूख से तऽ पेट में दुखाय। एहि जाबि कऽ बैठल है बुढ़िया घर के पछुआरा में, कथी कहतै बुढ़िया के केनाहु के एक्टिंग करही पड़तै। जाइ छी my, कना ने बजै छियै, कनै छै, कथी भेल? कहाँ कनै छै कनिया, हम कोन दुख सुख लागी कानबै? माये हमरा से बड़का गलती भऽ गेल, हम जे बुझती अहाँ नहीं खेने छियै नहि तऽ हम अहूँ लए भात राखि देतियै, लेकिन हमरा भूख बड़ी जोरसँ राखल छलै नहि, ताहि दुआरे हम जमा भात धऽ कऽ खा लेलियै। अहाँके मनमे दुख लागि गेल? हे कनिया, अते दिना बात कही नहीं कहला तऽ दुखे नहीं लगलै, आइ तू हमर हिस्सा के भात खा लेला तऽ हमरा दुख लागि जेतै, नहीं लागल है कनिया दुख। My अहाँ अपन बेटाके नहीं कहबै, नहि तऽ कथी कहतै हमरा, बुझलियै? आ कथी कहै छी my, अहाँ टेंशन नहीं लू, अहाँके आब कोनो काम धंधा नहीं करऽ देब, हम ही करबै। आब अहाँ बूढ़ पुरान भेली घरमे बैठल रहब, बुझलियै? आ जतऽ मन हैत ततऽ जायब बतियाब। कथी भेल my, कथी सोचै छियै? नहीं कोनो बात। हाँ तऽ सएह कहली my. आ कथी कहलियै, ओ लालपुर जाने है, रुकू my के घरमे फोन छलै। के हो कनिया? झाबरी फोन करने my. झाबरी बुआ फोन केने है? हाँ। उठा ना, देखो ना कथी कहैया। दुनू ननद भौजाई के बात रहतै my, अहाँ कथी करबै सुनि कऽ, कोनो हँसिए मजाक वाला बात रहतै तऽ लाज भऽ जेतै। तऽ अहाँ बैठू ने, हम जाइ छी, हम बात करि कऽ आबै छी। होतै कनिया, चल बतिया। होतै my. Hello, आगे धचिया, तोरा घर में काम धंधा नहीं हाव, कले फोन करत रही छी खाली गे मतार ला, कथी है? आठो घड़ी जे फोन करऽ पर रहै छियै, अहाँके घर में काम धंधा नहीं है से फोन करैत रहै छियै, आइ दिन सब फोन नहीं करब, बुझलियै? धचिया ही नहीं तऽ एनी टाइम फोन करैत रहतै बुढ़िया ही देह सब। भौजी के कथी भेलैया आइ हमरा एना कैला गारि पढ़ै, केना बात करै भौजी आइ हमरा जरे, समझे में नहीं आबै है। बुढ़िया बुढ़िया तऽ इएह गो छलै, कतऽ चलि गेलै? हे भगवान, जहाँ काम होय वाला रहे है कि कोई ना कोई टांगे अड़ा दे झोटिया के भी फोन करनाइ जरूरी छलैया। हम तऽ आइ केनाहु कऽ फुसला के लाल पुर्जा मांगे लेतियै। कतऽ गेलै नहि गेलै, आब हम कथी करू नहि करू, कुछो तऽ दिमाग लगबही पड़तै। उज्जर वाला के एना कऽ कहलियै चपे या तऽ मपारि के मन होइत हेतै जाते जाते सुतेबे नहि ताले आबू नहि। हमर बात के कोनो वैल्यू सोने नहि है। कथी भेल केला एना छिरपिटाइ छी एते राति में? चलू। चलिए नी भगल मचाइ सब फुर्सत। ये माई के कहाँ जते छली हम? न्यूज देखै छली हम ओहि घर में बैठ कऽ। नहीं नहीं एगो बात कहू तऽ अहाँ मतारि के लाल पुर्जा दै ले कैले मोह माया छूटैया, आ जब अहाँ के मतारि नहीं हमर बात बुझे तऽ अहूँ नहीं बुझै छियै। अहाँ नहीं कहि सकै छियै मतारि के, अरे अहाँ पर देतै नाम पर हमरा पर देतै तऽ फरक कथी है? हे दैव, ये एगो जमीन के लेल कैला ओते नाटक पसारने छी अहाँ। अहाँ के लागी नाटक हेतै, हमरा लागी नहीं, हमरा लागी जिंदगी है। कैले काल्हि भने अहूँ के नीक हेतै, हमरा बाल बच्चा हेतै, हमर बाल बच्चा के लागी नीक हेतै, बुझलियै? देखियौ फ्रूटी रे, पढ़ल लिखल नहीं छी अहाँ तै सकी, लेकिन घराइसी बात तऽ बुझै छियै। जा तक सास ससुर जिंदा रहै छै ता तक ओकरे नाम पर रह दिए पड़ै छै। अहाँ कथी करबै अभी? बेचबै अहाँ जमीन अहाँ अपना नाम पर धऽ कऽ? अहाँ के पता नहीं यऽ अहाँ के मतार अपना दिमाग शैतानी में की सोचैया। अपना छोटका बेटा के लागी ओते कर रहल है, नहीं तो ओते हम अथी करे छे जमीन के लागी हमरा नाम पकड़ दू, हमरा नाम पकड़ दू, तो ओकरा कोन मोह माया छूटे है? नहीं कह सकैया। जे नहीं करे छे से अहाँ करे छे, कहै छी अहाँ के बढ़िया बात हमरे डांटे छे। अहाँ मताई के बूढ़ में धन संपत्ति चाही, हमरा नहीं चाहिए। अहाँ के मताई लाल पुर्जा रखने हमरा दऽ देत नहीं हाथ। ये बहुते राति भऽ गेलै, राति में कैला हल्ला करै छी? माय सुतल है, जगतै तऽ की कहत? कुछो कहो हमरा नहीं है मतलब। काल के काल हमरा लाल पुर्जा हमरा हाथ में चाही तऽ चाही, नहीं तऽ पूरा धन संपत्ति हमरा नाम पर क्यों करे ले, बुझलिए? नहीं तऽ घर में महाभारत उठा देब हम। नहीं, अब हमरा बुझाय है जे सर से पानी ऊपर भ गेलै। हमरा कोनो न कोनो बड़का फैसला लिअ पड़तै, नहि तऽ हमरा बेटा पुतोह मे एहिने तऽ महाभारत होइते रहि जेतै। कुछो न कुछो करऽ पड़तै, छाती पर बोतल राखऽ पड़तै हमरा। हे भगवान, हमरा सन के दिन, हमरा सन के समय रात घर दुश्मन के नहीं दियो भगवान, नहीं दियो। हमर घर वाला धन संपत्ति जगह जमीन के लेल, घर घरारी के लेल खून पसीना बुढ़वा ये कऽ देलकै। हमर घर वाली हमर बेटा पुतोह सुख से रहते, कहै छलै बुढ़वा स्वर्ग वाला घर बना दे। आइ ओ घर हमरा नसीब में नहीं छै। माफ कऽ दियौ हमरा जे हम एहन स्वर्ग सुन के घर छोड़ि के जाइ छियै। मजबूर छी, हमरा जाइए पड़तै, एहि घर के मोह माया त्यागऽ पड़तै, नहीं तऽ हमर बेटा पुतोह दिन राति खून खराबा होतै। माय से गप करे के छल, माय हबे नहीं करे, वरनो नहीं ओकर गेले त गेले कतऽ कते भोरे भोरे। रोटी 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 अरे तोरी के रे, आराम से करू ना कसरत, खाली देह के एक्सरसाइज केला से नहीं होइ छै, योग ध्यान सेहो करऽ पड़ी, माथा मथो ठीक करू। हे हमर माथा ठीके है, हमरा बेसी डिस्टर्ब नहीं करू। कथी भेल से देखियो ना माय घर में होबे नहीं करे। ये एमे अतरज के बात कथी है, गेल हेतै बाड़ी झाड़ी में, नहीं तो केकरो जे बुल गेल हेतै। केहन बात करै छी अहाँ, अते भोरे भोरे केकरा घरे जेतै घूमऽ आय, आ कहाँ कहियो जाइ छलै जे आइ चलि जेतै। हे भगवान, ओहो के लागी हमरे डिस्टर्ब करते। ये बाड़ी झाड़ी में जाकर देखियो कि टोला में जाकर देखियो केकरो जे जाकर बैठल ये, ये मचरा में बांध के रखने छी हम तार के। अहूँ कते गरमा जाइ छी चटे में नहीं। अच्छा ठीक छै, हम देखै छी माय के बाड़ी में हेतै कि केना। हाँ जाउ ना तऽ हाल छी, दिमाग खराब करऽ लगलै। भैया तू? हाँ झबरी, कहलियौ वह माय आयल छौ तोरा घरे। My my घरे नहीं छो? देखी न बहिन, अचानक माय भोर से गायब है, कतऽ गेलै कोनो पता नहीं है। आई हो भैया, टोल पड़ोस में नहीं खोजलो हो बढ़िया से? गई तू टोल के बात करे छे, पूरा गांव आ जते रिश्तेदार छौ अपन सगतर खोज लेलिए, कतौ नहीं छे। लास्ट में तोरा घर एलियो कि देखी माई झबरी घरे तो नहीं चल गेल है। भैया हमरा बहुते मन घबराई, कहै छौ माई दिया कतौ नहीं, घर में कुछो भेल छल, झगड़ा भेल छल माई जरे? नहीं गे बहिन, गे कोनो झगड़ा झांटी नहीं भेलै, राति तक कते नीक छलै। भोर में कहलिए जे माई से गप करे के मन है, बात विचार देखे छी तो हबे नहीं करे, हमरा बहुत टेंशन भरा लागे बहिन। भैया हमहूँ तो चौरी गेल छलियै गोबर फेंकऽ के लागी, भऽ सके कहीं माई घरे तऽ नहीं चलि गेल है, चल न एक बार घरे देखै छी। तू सही बात कहै छी बहिन, भऽ सके है, चल तऽ। हे भगवान, भरि चौरी खोजि लेलियै, बुढ़िया कतौ नहि भेटलै। कते बढ़िया लाल पुर्जा हमरा दऽ कऽ गेल रहितै तऽ खोजबो नहि करतियै, कतौ मोरो आ जरो मतलबे नहि रहितै। लेकिन करू तऽ करू कथी, हमरा तऽ लाल पुर्जा अपना हाथ में लैके है ने। हे भगवान, खोजऽ तऽ पड़बे करतै। हाँ कनिया, की कहै छह कनिया, बड़का समस्या खराब भऽ गेलै। कथी कहै छह हमरा? दीदी एते तनाव में हम अहाँके कहियो नहि देखने छली, की भेल से एते टेंशन में छी अहाँ? है कनिया, केना ने हम टेंशन में रहू, जै चीज के लागी हम एते हैरान होइ छियै वएह चीज लऽ कऽ बुढ़िया घर से फरार भऽ गेल है, तऽ टेंशन में नहीं रहू तऽ कथी में रहू, खुशहाली मनाओ। आये दीदी, अहाँके बुढ़िया घर छोड़ के भागि गेल तऽ ये कतऽ छलियै, पकड़ेला नहि भेल अहाँके? है कनिया, ओकरा देखतियै तऽ हम ओते आसान है ओकरा घर छोड़ कऽ जा दैतियै, परवा जकाँ मुड़ी तऽ मचड़ि दैतियै। कथी मन बुझाया, राइते राइते फरार भऽ गेलै लऽ कऽ। हम कथी करू नहि करू, हम इएह सोचै छलियै से लाल पुर्जा हमरा हाथमे चलि औतै तऽ हम तऽ जीत जेबै ने, लेकिन बीचमे ई बुढ़िया कोहन राजनीति रचलकै ने से कथी कहै छ, कथी करू। आब कोनो उपाय नहीं है, ताले अहाँके बुढ़िया नहीं भेटत, ताले अहाँके संपत्ति हाथ नहीं लागत। है कनिया, तोरा बुझाय है ओते आसानी से हम बुढ़िया के छोड़ देबै? जतऽ से हेतै ततऽ सब बुढ़िया के पता लगा कऽ रहबै हम, बुझलह? हम जाइ छी खोजै लए, जा। ठीक है। ई देखी दादा साहब, दोसर के सामान मांग मांग के रसिया पड़ोसिया सब लऽ गेल आ सामान के कोनो इज्जत नहीं। लेकिन कई जगह पर के फायदे नहीं, की करू नहीं करू, नहीं दै छियै चहुला लोग हमर अटकोइ बटकोइ ओकरा लग कैलक ओकरा लग कैलक आ देखऽ तऽ सामान के दशा। आब पुरना पाइप सबके फेंक दै छियै आ लमका पात किनबै केकरो देबे नहि करबै। गोर लगै छी। आ खुश रहू, खुश रहू। रंजीत बाबू जी। सब कुशल मंगल छै ने? जा कैला नहि बजै छी? समधिनी के हाल खबर ठीक छै ने? की ठीक रहती बाबूजी, माइए के खोजला घर से निकलल छियै। माइए के खोजला निकलल छियै? की भेलै समधिनी के? कतऽ गेलै समधिनी? देखियौ ने बाबूजी, अचानक माय लापता भऽ गेल छै, भेटे नहि रहल छै, कतऽ गेलै नहि गेलै कोनो था पता नहि। बौआ, बुजुर्ग के भीतर के आत्मा बड़ा कोमल होइ छै, बुझलक ने? बौआ जकाँ। ताहि लऽ कऽ घर परिवार मे कोनो एहन बात भेलै कि ओकर आत्मा दुखेलै कि या तऽ कतहु निकलि गेल होतै घरसँ? एहन कोनो बाते नहि भेल छै बाबूजी। आ अगर केकरो बात से अगर मन दुखायल होतै तऽ हम तऽ बेटा छी ने, हमरा कह के ओकर फर्ज छलै ने। एना घर से निकलि गेल छै, की बीते छै हमरा दिल पर हम भी जानै छियै। ई बात तऽ कहऽ के चाही समधिनी के अहाँके। पता नहि ओकरा मन में की चललै जे घर छोड़ि कऽ जाय पर मजबूर भऽ गेलै। भैया छोड़ो न, चलो न, तोर हाथ धो न, तोरे तोरे कते देर बात करबो। ठीक है ठीक है, कन्हैया जा खाना पीना खाओ, जा गोर हाथ धो रंजीत बाबू। समधिनी कतेक नीक आदमी छलै, कह तऽ समधिनी के की मटी गटी भेलै जे घर छोड़ि कऽ निकलि गेलै।